टी डब्ल्यू आर इंडिया के माध्यमसँ प्रस्तुत आशक इजोतमे अहाँ सभ लोगके स्वागत कऽ रहल छी। यह कार्यक्रम सभ लोगके लेल अछि जे नाना प्रकारके वा तरह तरहके विपत्ति, उलझन आ अशान्तिमे पड़ि कऽ सच्चा जीवनके ज्योतिसँ भटकि गेलहुँ अछि आ हुनक नहि मालूम छनि कि जीवनके नीक ज्योति की अछि। जँ देखू पवित्र शास्त्र बाइबल में जीवनके ज्योति के दर्शायल गेल अछि। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू कि परमेश्वर कोना कऽ कऽ अहाँसँ मार्गदर्शन करै छथिन। मैथिली कार्यक्रम आशा की ज्योत में हम अहाँके एक बेर आर अभिनंदन कऽ रहल छी। हमर भाई बहिन, ई कार्यक्रम अहींके कारणे अछि, किएक तऽ प्रभु अहाँसँ प्रेम करैत छथि। तहन आजुक अध्ययन करबाक लेल जाहि अध्यायक हमरा लोकनि चुनलहुँ हेँ ओ अध्याय थिक 31 आ 32। किताबक तऽ नाम अहाँके पूर्ण रूपेण स्मरण होयत, किताब थिक गिनती। एहि पोथीमे हमरा लोकनि देखब आजुक अध्यायमे जे प्रभु परमेश्वर स्मरण दिया रहल छथि कि हमरा लोकनि के छी। स्मरण कोन बातके? जे प्रभु हमरा लगक सृजन हारा छथि, एहि बातक स्मरण दिया रहल छथिन। हमर भाई बहिन, प्रभु हमरा सभक रोज रोज स्मरण दियाबैत छथि, मुदा एहिके बादो हमरा लोकनि हुनका बिसरा दैत छियनि। नव पीढ़ीक अवधानसँ लऽ कऽ हमरा लोकनि देख रहल छी कि पिता परमेश्वर छोट छोट बातक ऊपर ध्यान दऽ रहल छथि। निर्जन प्रदेशसँ भऽ रहल अछि, मुदा जहन ओ उजाड़िस्तानसँ यात्रा आरम्भ कऽ रहल छथि, मुदा एना अहाँ बाजि सकलहुँ हेँ जे यात्रा आरम्भ करऽवला छथि। ई कथा अछि प्रभु परमेश्वर आगूक दिन मिद्यानक न्याय करैत छथिन तकरा विषयमे बतायल गेल छैक। आब हमरा सब मूसाक अंतिम याजकीय कार्यकलापक देखेब, किएक तऽ मूसा आब अपन अंतिम याजकीय कार्यकलापमे छथि। एहिठाम एहि द्वारा कहलहुँ हँ कि मूसा अगुवाईक रूपमे एकटा याचकक रूपमे हुनका सभक सन्मुखमे छलाह। एहि अध्यायमे मूसाक अंतिम निजी जिंदगीक कार्यकलापक विषयमे सेहो हमरा लोकनि देखब। प्रभु मूसासँ कहलनि, मिद्यानीसँ इजरायलीक बदला लिअ, तकरा बाद अहाँ अपन लोकमे जा मिलब। तहन मूसा लोकसँ कहलनि, अपन पुरखक हथियार बान्हि लियौक, जाहिसँ ओ मिद्यानीक ऊपर आक्रमण करैक और बदला लैक। एहिठाम पिता परमेश्वर बदलाक बात करैत छथि। हमर भाई बहिन, बदला लेनाइ जे काज अछि से प्रभुक अछि, मुदा हमरा लोकनि कहियो कहियो की करैत छी, कहियो की कहब रोजे करैत छी कि बदला लेनाइ स्वयं आरम्भ कऽ दैत छी आ हमरा सब पराजित भऽ जाइत छी। यैह काज इसराइली सब सेहो कयने छलाह, तें ओ मिद्यानीसँ हारि गेल छलाह। मुदा अखन हुनका कहैत छियनि प्रभु कि मिद्यानीसँ आब अहाँ सब बदला लेब। आब प्रभु मूसासँ मिद्यानीक विरोधमे युद्ध करबाक लेल तैयार करबाक आज्ञा दऽ रहल छथि। ओ सबके हुनका विरुद्धमे तैयार करबाक हेतु कहैत छथि। आ प्रत्येक कुलमे सँ हजार हजार लोकक और एलियाजर याचकक पूत पिनहास के मूसा युद्ध करबाक लेल पठौलथि। हुनका हाथमे पवित्र स्थानक पात्र आर तुरही छल जे साँस बान्हि कऽ फूकल जाइत रहैक। एहि बातक अहाँ एहि पोथीक छठम पदमे देख सकैत छी। मूसा 12,000 लोकक युद्ध करबाक हेतु पठौलथि। एहिठाम गिनती सेहो देवल गेल अछि, 12,000 लोक ओहिमे छलाह। एक हजार लोक प्रत्येक गोत्रसँ छलाह आ हुनका सभक हाथमे पवित्र हथियार रहैक। मुदा मिलाप वाला तंबूक अंदर एहिठाम एहि तरहक बातक विषयमे आलेख अछि। ई युद्ध पवित्र युद्धक दिस इशारा करैत अछि, अर्थात पवित्र आत्मा जे मनुख जातिक लेल युद्ध करैत छै तकरो दिस इशारा करैत अछि। जे आज्ञा प्रभु मूसाके देने रहथि तकरे अनुसार ओ मिद्यानीके संग युद्ध कऽ कऽ मारि देलखिन आ ओ दोसर जुझल लोकक छोड़ि कऽ ओ एबी, रेकेम, सूर, हूर और रेबा नामक मिद्यानीक पाँचो राजाक वध कऽ देलखिन। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी जे मिद्यानीक जतेक राजा छलाह, एहिठाम 5 राजाक विषयमे लिखल गेल छैक, ओ पाँचोके युद्ध भूमिमे मारि देलखिन। हमर भाय बहिन, एहिठाम आत्मिक तलवारक विषयमे बतायल गेल छैक। बोर के पूत बिलाम के ओ तलवारसँ वध कऽ देलखिन। एहिठाम सेहो बतायल गेल छैक। 7म आ 8म पदमे अहाँ एहि बातक देख सकैत छी। मिद्यानक राजा ओ सब वध कऽ देलनि। बिलाम गादक महिमा प्रभुक देलनि आ ओ एहिठाम कारणे हुनका सभक मिद्यानिक बलिदान कऽ देलखिन। मुदा आब कोनो तरहक बात जे बतावल जा रहल अछि ओ बड गंभीर अछि। इसराइली लोक मिद्यानी स्त्री के धियापुता समेत बंदी बना लेलथि। हुनक गाय बैल, भेड़ बकरी आर हुनक समस्त संपत्ति के ओ सब अपना हिक में कऽ लै छथि बा एना कहियो कि अपना लग राखि लै छथिन। एहिठाम जँ पवित्र पोथीके बातक देखैत छी तऽ हमरा लोकनि देखैत छी ओ सब सम्पत्तिके राखैत छथि। सोझ गप इएह भेल। ओ सब इसराइली लोक छलाह। प्रभु हुनका सभक बड्ड महत्वपूर्ण विजय देलनि। ओ तऽ हानिसँ पूर्ण रूपेण बचि गेलाह। हुनको सभक आदमीक मृत्यु नहि भेलनि। एहिठाम देखैत छी हमरा सब कि एतेक पैघ युद्ध लड़लाक बादो इसराइली सभक कोनो हानि नहि होइत छनि, अर्थात हुनक एकोटा आदमीक मृत्यु नहि होइत छनि। हमर भाई बहिन, प्रभु परमेश्वर अपन वाचा में बेर बेर कहैत छथि। भजनोक पोथी में लिखल गेल छैक कि अहाँके लग पास में 1000 आ 10,000 खसत, मुदा परमेश्वर अहाँके समस्त हानिसँ बचा कऽ रखतैक। एहिठाम परमेश्वरक एकटा बचबैयाक रूपमे बतायल गेल छैक। हे हमर भाई बहिन, परमेश्वर बचबैया छथि। जँ प्रभु अहाँक संगे छथि तऽ अहाँक विरोधी के भऽ सकैत अछि? यहू बातक पवित्र पोथीमे बतायल गेल छैक। मूसा सहस्रपति, शतपति आदि सेनापति सँ जे युद्ध कऽ कऽ घुरि आबैत रहथि ओ क्रोधित भऽ कऽ बाजऽ लगलाह। एहिठाम एक बेर आर हमरा सब देखैत छी क्रोध। हमर भाई बहिन, क्रोध मनुख जाति के खसा दैत अछि। क्रोधक कारणे मनुख जाति पाप करैत अछि, तैं क्रोधक ऊपर नियंत्रण रखनाइ बड जरूरी अछि। की अहाँ सब स्त्री के जीवित छोड़ि देलहुँ हँ? देखियौ, बिलामक सम्मति सँ पोरक विषय में इसराइली सँ प्रभुक विश्वासघात वएह करेने रहती और प्रभुक मंडली में महामारी पसरि गेलैक। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी फेर एक बेर ओ पाछाँ लऽ जाइ छथि। एहिठाम वचन हमरा सभक स्मरण दिया रहल छथि कि एक मनुखक पापक कारणे समस्त मनुख जाति पापमे खसि गेलैक आ आजुक दिन धरि तकरा भोगि रहल छैक। तहन मानि लियौ मनुख जातिमे से केओ जँ प्रभुक नहि मानैत छथि तऽ हुनका विरुद्धमे ओ पाप करैत छथि। अहाँ एकटा पदक देखब। देखियौ, बिलामक सम्मतिसँ पोरक विषयमे इसराइलीसँ प्रभुक विश्वासघात वएह करौने रहथि और प्रभुक मंडलीमे महामारी पसरि गेल रहैक। हमर भाई बहिन, महामारी प्रभुक क्रोधक कारणे पसरल रहैक, कारण कि ओ सब प्रभुक विरुद्धमे पाप कयने छलाह। एहिठाम ओ सभक अर्थ अछि इसराइली सबसँ। एहिठाम हमरा सब देख रहल छी जे इसराइलीक एहिठाम बड कठिन समयक सामना करऽ पड़ैत छनि, किएक तऽ ओ सब प्रभुक विश्वासमे कमजोर भऽ गेल छलाह। हमरो सब कहियो कहियो प्रभुक विश्वासमे कमजोर भऽ जाइत छी आ प्रभुसँ अलग रहैके इच्छा राखैत छी। यर्दनक दोसर तरफ गाद भूमिक मांग करैत छथि। एहिठाम हमरा लोकनि दोसर संदर्भके आरम्भ होइत देखैत छी। यर्दनक दोसर तरफ गाद भूमिक मांग ओ सब करैत छथि। एहि अध्याय में अर्थात अध्याय 32 में गोत्रक अधर्मक बातक बतायल गेल अछि। यर्दन नदीक कछार पर अहाँ एहि बातक देख सकैत छी। यर्दन नदी प्रभु यीशु मसीहक जिंदगी को और मृत्यु के तकरो बताबैत अछि, अर्थात पुनरुत्थानक दिस सेहो इशारा करैत अछि। यर्दन पूर्वी भागक के एकटा एहन दशाक बताबैत अछि जे दशा मनुख जाति के अखन अछि। हमर भाई बहिन, हमरा सभक लग सब कुछ प्रभु देने छथि, एहिके बादो हमरा सब प्रभुके धन्यवाद नहि दैत छियनि आ प्रभुके स्मरण अपना जिंदगीमे नहि करैत छियनि। ई बड खतरनाक आ गंभीर बात अछि। हमर भाई बहिन, तकरा लेल हम अहाँसँ कहब कि प्रभुसँ जँ अहाँके नेह भऽ गेल अछि तऽ हुनकासँ अहाँ नेह कम नहि करू, किएक तऽ प्रभुक इच्छा मनुख जातिसँ इएह छनि कि मनुख जाति हुनक गुणानुवाद करैत रहैक। एहि बातक अहाँ यशायाके पोथीमे पढ़ि कऽ देख सकलहुँ हेँ। तकरा बाद अहूँ एक दूटा पदक आर देखब। रूबानियों के गादीक लग बहुत पशु रहनि। जहन ओ याजेर और गिलाद देशक देख कऽ विचार कयलथि जे ओ पशु योग्य देश अछि, तहन ओ मूसा, एलियाजर याचक और मंडलीक प्रधानक लग जा कऽ बाजऽ लगलाह, अतारोत, दिबोन, याजेर, निमरा, होसबोन, एलाले, सबाम, नबो और बोन नगरीक देश, जाहि सभक ऊपर प्रभु इसराइली मंडलीक विजयी बना देने रहथि, ओ पशुक योग्य अछि और अहाँक दासक लग पशु अछि। एहिठाम देखैत छी प्रभु परमेश्वर पशुओक लेल चिंता राखैत छथि कि जँ ओहि देशमे चारागाह नहि रहतैक, चरैके स्थान नहि रहतैक, तऽ हुनका सभके पशु सब कतऽ जाकऽ चरथिन। हमर भाय बहिन, एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि समस्त प्राणी मात्रसँ परमेश्वर प्रेम राखैत छथि, मुदा मनुखसँ बेसी एहि दुआरे राखैत छथि कि मनुख जातिक ओ विशेष रूपे बनौने छलाह, जिनका ओ ज्ञान देलनि, बुद्धि देलनि आ ऊँच आ नीचक पहचान देलनि, पाप आ धर्मक पहचान सेहो हुनका देलनि। तैं ओ मनुख जातिसँ विशेष रूपे प्रेम राखैत छथि। हमरा सब केहन छी जे प्रभुसँ प्रेम नहि राखैत छी? ई बात बड खतरनाक अछि। ओ आगाँ बाजलथि, जँ अहाँक अनुग्रह अहाँक दासक ऊपर हुएक तऽ ई देश अहाँक दासक होइक जे हुनक निज भूमि हुएन, हमरा यर्दन नदी पार नहि लऽ चलब। एहिठाम 1 आ 5 पदमे हमरा लोकनि देखैत छी 32 अध्यायके। ओ आगाँ बाजलथि, जँ अहाँक अनुग्रह अहाँक दासक ऊपर होइक तऽ ई देश अहाँक दासक होइक जे हुनक निज भूमि हुएन, हमरा यर्दन पार नहि लऽ चलब। मूसा हुनका सभक प्रार्थनाक ऊपर बड मुश्किलमे पड़ैत छथि। मूसा गादी और रूबेनीक लोक सभक कहलनि, जहन अहाँक भययुक्त करबाक हेतु जैताह तहन अहाँ एहिठाम बैसल रहब। हमरा लोकनि देखैत छी कि बहुत केओ हमरा सभक जिंदगीमे भय उत्पन्न करैत छथि। एहिमे सबसँ आगू छथि शैतान। शैतान हमरा सभक भय मुक्त नहि चाहैत छथि कि रहैक, मुदा ओ चाहैत छथि कि मनुख जाति भयसँ युक्त रहैक, अर्थात भरल रहैक, जाहिसँ ओ कोनो तरहक नीक काज करबामे आगाँ नहि बढ़ैक, विशेष रूपे प्रभुक काज नहि करैक। जँ अहाँ खराब काज कऽ रहल छी तकर मतलब इएह भेल कि अहाँ तऽ शैतानेके दोस्त बनि गेलहुँ हेँ। तहन कोनो तरहक व्यवधान अहाँक जिंदगीमे नहि आयत। और इसराइलीके ओहि पारक देशक दिस जेबाक विषयमे जे प्रभु देने छथि, अहाँ किएक अस्वीकार करबैक? अब एहिठाम देखै छी हमरा लोकनि 6 आ 7 पदमे जे ओ कहै छथि, कार इसराइलीके ओहि पारक देशक दिस जयबाक विषयमे जे प्रभु देने छथि, अहाँ किएक अस्वीकार करबैक? ओ एहि सभटा बातक बड स्पष्ट दृष्टिसँ देख रहल छथि। ओ सभक एहिठाम हतोत्साहित भऽ रहल छथि, नहि तऽ ओ सब आजुक दिनसँ 40 बरख पहिनहिए एहिमे अर्थात वाचाक देशमे प्रवेश पाबि चुकल रहता। एहिठाम देखैत छियै जे प्रभु एहि बाठक बताबैत छथि कि हमरा सभक जे काज बहुत पहिनहिए होयबाक चाही से काज बहुत देरीके बाद भऽ रहल अछि। हमर भाय बहिन, उद्धारक बाट बहुत पहिनहिए प्रभु खोजऽवला छलाह, मुदा हमरा सब प्रभुके विरुद्धमे पाप कऽ कऽ अर्थात मनुख जाति प्रभुके विरुद्धमे पाप कऽ कऽ प्रभुसँ अलग भऽ गेलाह, तैँ ई सजा हुनका भेटलनि। हमर भाय बहिन, प्रभु नहि चाहैत छथि कि अहाँ तकलीफमे रहू, अहाँ कोनो तरहक शान्तिमे नहि रहू, से प्रभुके इच्छा नहि छनि। प्रभु चाहैत छथि कि हुनक शान्तिसँ अहाँक जिनगी परिपूरित रहैक, भरल रहैक। तहन आजुक सन्दर्भमे अहाँ की देख रहल छी? याद राखू, एहि बातसँ अहाँ फिरब नहि कि प्रभु अहाँसँ की कहैत छथि। पीढ़ीक विषयमे बतायल जा रहल अछि। प्रभुक कोप इसराइलीक ऊपर भड़कलैक और जाबे धरि ओहि पीढ़ीक लोकक अंत नहि भऽ गेलैक जे सब प्रभुक प्रति बुरा केने रहथि, ताबे धरि अर्थात ओ 40 बरख धरि निर्जन प्रदेशमे मारल मारल फिरैत रहलाह। एहि बातक एहिठाम स्पष्टीकरण भऽ रहल अछि, अर्थात प्रभु न्यायी छथि। एहि 13 पदमे अहाँ देख सकैत छी 32 अध्याय के। आउ एक बेर आर पढ़ी। प्रभुक कोप इजरायलीक ऊपर भड़कलैक आर जाबे धरि ओहि पीढ़ीक लोकक अंत नहि भऽ गेलैक जे सब प्रभुक प्रति बुरा कयने रहथि, ताबे धरि अर्थात ओ 40 बरख धरि निर्जन प्रदेशमे मारल मारल फिरैत रहलाह। मूसा के बातक अंदेशा रहनि जे ओ नव पीढ़ीक लोक अपन बाप दादाक पापक फेर दोहरौताह। हमर भाय बहिन, हमरा सब कहियो कहियो अपन माय बाबूक पापक दोहरियाबैत छी। ओ कयने छलाह तऽ हम किएक नहि करब, वएह गलती हमरो लोकनि करैत छी। तऽ ई बात प्रभुक नीक नहि लागैत छनि। तहन नव पीढ़ीमे आ पुरना पीढ़ीमे की अंतर भेल? कोनो अंतर नहि। एहिठाम एहि बातक उजागर कयल जा रहल अछि। जँ अहाँ हुनका पाछाँ चलबासँ फेराउ, तहनो हमरा सभक फेर निर्जन प्रदेशमे छोड़ि देताह। एहि तरहेँ अहाँ सब लोकक नष्ट करा देब। गिनतीक पोथीमे हमरा लोकनि देखैत छी 15 पदमे 32 अध्यायके ओ कहैत छथि कि जँ अहाँ हुनका पाछाँ चलबासँ फिर जायब, तहनो हमरा सभक फेर निर्जन प्रदेशमे छोड़ि देताह। एहि तरह अहाँ सब लोकक नष्ट कर देबैक। हमर भाय बहिन, कहियो कहियो हमरो सब अपन अपन पापक कारणे अपन परिवारक नाश करा दैत छी आ दोख सोझा सोझी प्रभुक लगाबैत छियनि कि प्रभु हमरा सभक जिंदगीमे काज नहि कयने छथि, तैँ हमरा सबके परिवार नाश भऽ रहल छथि। बा एना कहियौ कि हमरा सब ई कहैत छी कि प्रभु हमरा सभक जिंदगीमे नहि छथि, ओ हमरा सभक लेल काज नहि करऽ छथि। हे हमर भाय बहिन, एहि तरहक युक्तिक अहाँ किएक बाजि रहल छी जे प्रभु अहाँक लेल काज नहि करैत छथि? एहि बातक बुझनाइए बिनु हमरा सब प्रभुक ऊपर दोख लगाबैत छी आ कहै छी, देखियौ यौ, हमरा प्रभु तऽ किछो नहि देने छथि। अमुक मनुखके देखियौ, हुनका लग कतेक छनि, हमरा किछु नहि अछि। एहि तरहक हमरा लोकनि उपमा दऽ कऽ स्वयंके संतोष करैत रहैत छी बा एना कहियो स्वयंके संतुष्टि प्रदान करैत रहैत छी। हम हुनका संगे यर्दनक पार बा आओर कतौ आगाँ अपन भागक नहि लेब, किएक तऽ हमर भाग यर्दनक एहि पार पूर्व दिशासँ भेटल अछि। गिनतीक पोथी तकर 32 अध्याय आ 19 पदक एहिठाम देख रहल छी। मुदा ई सब सुनलाक बाद मूसा हुनका सभक सावधान कऽ रहल छथि जे अहाँ सब सावधान भऽ जाउ, नहि तऽ अहाँक बगलमे रहबाक की कहब। एहि बातक देखियौ, कनि ध्यान दियौ। प्रभु एहिठाम कहैत छथि कि सावधान भऽ जाउ, आ नहि तऽ जे केओ अहाँके लग पासमे रहैत छथि ओ अहाँके विषयमे की कहता। नहि तऽ हम अहाँके बगलमे रहि कऽ की करब। हमर भाय बहिन, अहाँ नीक लोक छी, इजोतवला मनुख छी, आ जँ अहाँ इजोतवला मनुख भऽ कऽ अपन पड़ोसीके अपन इजोतसँ नहि जगमगा दैत छियनि तकर मतलब की भेल कि अहाँके इजोत अनेरेक अछि, अर्थात अहाँ स्वार्थी मनुख थिकहुँ हेँ। प्रभु नहि चाहैत छथि कि अहाँ स्वार्थी बनू। जँ अहाँ एहि तरह नहि करब तऽ प्रभुक विरोधमे पापी ठहरब। जानि लिअ जे अहाँके अहीँक पाप लागत। एहि बातक एहिठाम बतायल गेल छैक। एहि पदक आर एक बेर देखी जे बड महत्वपूर्ण पद अछि। जँ अहाँ एहि तरह नहि करब तऽ प्रभुक विरोधमे पापी ठहरब। जानि लिअ जे अहाँक पाप अहीँक लागत। हमर भाय बहिन, जँ हमरा सब पाप करैत छी तऽ निश्चित रूपेण ओहि पापक भागीदारी हमरे सबके करऽ पड़त, प्रायश्चित करऽ पड़त। एहिठाम एक बातक घोषणा सेहो भेल अछि जे अहाँक पाप खुलासा भऽ रहल अछि, खोलि कऽ सन्मुख आबि रहल अछि जे पाप अहाँ कयने छलहुँ हेँ। ई पद हमरा सभक आर एकटा बातक ज्ञान दऽ रहल अछि। जे पाप अहाँ कयने छी ओहि पापसँ अहाँ कहियो बचल नहि रहब, अहाँके भोगैए पड़त, एहिसँ अहाँ कहियो बचि कऽ नहि जा सकलहुँ हेँ। प्रभुक वाचाक एहिठाम बड पूर्ण होइत हमरा लोकनि अपन जिंदगीमे देख रहल छी। हमर भाय बहिन, हमर मित्रवर, ई बात बड जरूरी अछि। प्रभु मूसासँ कहलनि, जे हमर विरोधमे पाप कयने रहथि तकरे नाम हम अपन पोथीमे सँ काटि देब। एहिठाम देखियौ 33 पदमे बतायल गेल छैक जे बड जरूरी अछि। हम एक बेर आर अहाँके लेल पढ़ि रहल छी। प्रभु मूसासँ कहलनि, जे हमरा विरोधमे पाप कयने रहथि तकरे नाम हम अपन पोथीमे सँ काटि देब। एहिठाम जिंदगीके पोथीके विषयमे बताओल गेल अछि। मान लियौ जँ अहाँके नाम जिंदगीके पोथीसँ कटि गेल तऽ बड खराब बात अछि। हमर भाय बहिन, अहाँ अपन नाम जिंदगीके पोथीसँ नहि कटाबियौ। ई व्रत जहन मूसा अपन लोकसँ कहलनि तहन हुनका सबके एहि बातक ज्ञान भऽ गेलनि जे बातक आज्ञा आ जे पबनी मनाबैके आज्ञा हमरा सभक देवल गेल अछि तकरा दिस बड जरूरी अछि कि हमरा लोकनि ध्यान राखी। प्रभु मूसासँ कहलनि, जे हमर विरोधमे पाप कयने रहथि तकरे नाम हम अपन पोथीमे सँ काटि देब। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि जिंदगीक पोथीक नाम आबि रहल अछि, जेना हमरा लोकनि लूकाक रचित सुसमाचारमे एहि बातक देखने छलहुँ हेँ। लूका जेना अपन सुसमाचारमे एहि बातक बताबैत छथि कि जँ अहाँक नाम जिंदगीक पोथीमे अछि तऽ अहाँक लेल बड्ड प्रसन्नताक बात अछि, सबसँ पैघ बात अछि। लूका एहि विषयमे आओर बढ़ि चढ़ि कऽ बता रहल छथि कि जँ अहाँक नाम जिंदगीक पोथीमे अछि तेकर अर्थ इएह भेल कि अहाँ सबसँ पैघ जे तगमा प्रभुक दिससँ मनुख जातिके देवल जाइत अछि ओ तगमा अहाँ प्राप्त कऽ चुकल छी। तहन हमर भाय बहिन, एहिठाम अब हमरा आजुक अध्ययन समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। हाँ, पाती लिखनाइ नहि बिसरायब। प्रभु यीशु मसीहक नेह सैद घड़ी अहाँक जिंदगीमे बनल रहेक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।